भरि भरि दिना दिना तऽ अंगनेमे बैठल रहै छै, कोनो कामे नहि फुरै छै ओकरा। ए अखनी तऽ हम हर जोति के एलियै हँ। आइ काल्हि ये एक चास जे खेत के करै छै ओ गजार के बराबर काम करै छै। यै बैसले रहबै, इएहमे जिंदगी कटत? एते कए के एक खेत मे खड़ पलायल छै, ओकरा जोति के एलियै, थाकल छै, एक रति आराम करै छी। एना सुनू ने की कहै छी। कहियौ तऽ कथी कहै छी। अहाँ चलि जाउ बम्बई, बुझलियै? ओते धिया पुता यौ सुनके की खियेबै? अरे तोरी वाला, ई दर्जन के दर्जन ये धिया पुता छै आ भरल अखनी अखाड़ मे शुरू भेलै। हमरा ये यहाँ पंजाब पठबै छियै बम्बई आ खेत ये लेने छियै बाबू साहब के, ओकर पूत केना देबै? अखनी ये बियाह भए गेल छै से रोपै टेंशन वाला। नहि लिअ ने अहाँ। ओकरा जन से करा लेबै, ट्रैक्टर से हर जोता लेबै, अहाँ जाउ ने। ट्रैक्टर से जोता लेबै? हँ। हमे छियै तऽ हम काम नहि करै छियै, बैठल रहै छियै, भारी लगै छी? नहि, भारी नहि लगै छी। कतौ से 2 टका अनबै तब ने, बैसले टा से भए जेतै? रे बौआ, बुझलियै तऽ जेना तेना खेत हेबे करतै। देखी तऽ धिया पुता के एको रति कोइ पानि तानि दए के एक स्नान ध्यान करा दै छै? भूख से धिया पुता के मुँह सुखा गेल छै। अपना तऽ रहै की छै करबै? कुछो नहि यऽ घरमे तऽ की करबै? पौर साल 2.5-3 बीघा खेत केने रहियै, अखनिये सठि गेलै खर्चा। तऽ सठल ने, ताहि दुआरे तऽ हम कहै छी जाउ कमा कऽ लए कऽ आबू। ठीके छै, ल हम चलिए जाइ छी। अहाँके तऽ तखनिये से ओरिया कऽ देने छलहुँ बाप रुपया। रे बाप, ई हमरा पर हैया लिअ। लगल। ओरिया कऽ राइते से हम राखि देने छी, कहै छलियै कखन जेतै नहि जेतै। जाउ। लिअ जाइ छी, हमरा बड़ा ठोठिया। फोन करैत रहब। से करिते रहबै हम। बड़ी ठोठिया के पठबै छै कोनो बात। जाउ नहि। दालिमे कोनो काला छै, हमरा पता लगबऽ पड़त। ठीके छै, हम जाइ छियै, जाइ जाउ जाउ, गाड़ी छूटि जायत कि ने, जाउ। छी। जाइ छियै, गाड़ी आबै वला छै, अखनी छै टाइम। जाउ जाउ, जल्दी जाउ। ए धिया पुता के देखबै नीक से, भेहरू भए जाउ जेतै। ने, नहि हेतै हरू। नीक से जाउ ने। खिया पिया समय पर तेल कुर देबै स्कूल। बुआ रे, तोरो के स्कूल चलि जिया टाइम पर। आबै छौ हम पंजाब से, एगो शर्ट ना एगो गंजी ना एगो भेस्ट ना एगो सब लग। जाउ नहि। कहुना कऽ तऽ ई गेलै, एको टाइम ने जाइके नाम लै छै कतहु। भरि दिना रहै छै कि घरेमे रही आ खेती करै छै। खेती तऽ अपनो कए लेबै, बाहर जेतै तऽ। कहुना कऽ चलि गेलै, कपार पर हमरा बोझल छलै। कहुना कऽ एकरा हम पठेलहुँ। एको दैम अङ्गना खाली नहि रहै छै, हरदम भरले रहै छै आदमी से। भौजी। कथी कहै छै? गेलै राम खेलावन भैया? हँ, चलि गेल, चलि गेल। आबू आबू, बैसू। कहुना चलि गेलै भौजी। आबू, हम गेट लगा दै छी। गेट लगाउ, कहिया कहिए ओ चलि जेतै भौजी। बैसू बैसू, एतऽ बैसू। भौजी। हँ, कहू ने। आब कहू तऽ, पठेलियै कहुना के भैया के? बाप रे बाप, ओकरा पठबै ले तऽ हमरा तऽ पूरे दिमाग चाटि लेलक उ। भौजी, आब अपनो आरके बाजार जेबै। सहिए बात, आब अपनो के बाजार जेबै। कोढ़िया कते ओ यऽ जे भौजी? छलै ने से एको दिन कतौ नहि जा दै छलै। भौजी, कोढ़ि कते या काम करै लए देखै छियै? बड़ गरुआइ छै। अहाँके तऽ हमरो आओर घरमे रहितियै तऽ सुखी से रहितियै भौजी। हमरा तऽ काम करैत करैत देखै छियै ने, अखन कहुना कऽ पठेलहुँ। भने ओकरा भगेलियै भौजी, आब कोनो टेंशन हमरो आब नहि नहि छै छै टेंशन। लेकिन हे छै बड़ी लड़ै करा, बुझलियै ने? हँ। आ कोइ सुनैत नहि ने यऽ? नहि नहि, कोइ नहि सुनते। सुनते के? ठीके छै ओ तऽ भौजी। गेल होने। आब अपनो आरके एकदम मजा से भने जेबै ओकरा राजगीर। पठा देलियै। फिल्म देखबै, जे सामान अहाँके घटत, हजार हजार वाला साड़ी देबै। ए, बुझलियै ने? सब कुछो भए जेतै, आब टेंशन नहि लिअ ने। टीवी लेबै, बुझलियै ने? आ मैथिली ढोलहाके अथी देखबै अपना आरके भौजी। टीवी लए कऽ डिश लगेबै, मोबाइलमे कोना चलेबै। गेलियै? भौजी। डेरी वाले। केना ई एकरा पठा देने रहियै, फेर घुरि केना चलि आ एलै? कि मारि खाबै वाला भाँज केने रहियै भौजी? नहीं ये नहीं, ये जाओ जाओ, अथी में नुका रहब। पहिने से हमरा पास टॉयलेट में नुका रहब, ओहिमे तऽ नहि जेतै। ओकरा हँ, ठीके कहै छियै। एना तऽ देखते घर भौजी। द्वार में तऽ आ कि पहिने से दुनू प्राणी दाँत तोड़ेबै हमर फेरो। नहीं, ई हम सोचलो ने छलियै। ठीके केना छै गेलियै? भौजी। केना घुरि अच्छा, कऽ चलि गेलै? हम टॉयलेट में जाइ अहाँ छी। जाओ, टॉयलेट में नुका रहब। हम नहि गेट कहबै खोलै छी। टॉयलेट में गेल। जाओ जाओ। चलू ना। हे रुकू ने, आबै छियै। चलि गेलियै यै? एलियै ने तऽ। कहलियै जाय जा, घुरि कऽ चलि एलियै। गाड़िए छूटि गेल। गाड़ी छूटि गेल? तऽ। पहिने से अहाँके पठबैत रहै छी तऽ जेबे ने खर्चा, गाड़ी छूटि गेल करै छै? साँझ पड़ि गेलै, गाड़ीमे भरि गेल रहै लोग, मुल्कक बैठले रहै, हमहूँ उठि कऽ चलि गेलियै। एह, जे काम खाली पठेलियै सेहो ने सफल भऽ गेलै। ये पकड़ू, ये पकड़ू। नहि पकड़बो तऽ राखो। पेट पकड़ू ने, बाप रे, पेट है रौदमे चलू, पेटमे डमा डोल उठैया है। बैसू ने तऽ। बुलुक बुलुक करिए, हम नहि बैठब। एक लोटा पानि दिअ, हम जेबै टॉयलेट हे, जेबै। बैसू ने, बैसू बैसू। रहू रहू रहू, गड़गड़ाइए पेटमे बड़ी जोर से। की भए गेल ने बस तऽ छूटि गेलै गाड़ी तऽ हमरा केना मुल्कक लोक बैठल सबेरे से हम कहैत रहै छी जाइ तऽ जेबे ने करै छै आ एकरा पकड़ू पकड़ू नहि राखू अहाँ पकड़ू ने पकड़ू ने कहै छी पकड़ू पकड़ू करै छी हैया लिअ राखि देलहुँ एतऽ आबि कऽ बैसू अगो बा की भेल ये ए हे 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 हे। की भेल ये ओना करै छै ये बाप रे सोझे बुलुक बुलुक करैए हो बाप हमरा झाड़ा कथी भेल झाड़ा लागि गेलै कनि पानि लऽ पानि हे एना सुनू ने कहै छी एना सुनू ने पानि लऽ कनि पानि लऽ हे तऽ बैसू ने कहै छी बैसू ने आइ पर बैसू ने ये नहि हाथ अखनी बैठल नहि हाथ कोठली महकबो करै छै भौजी केना ने दुर्गा कनि निकलि गेल पानि लऽ पानि लऽ पानि लऽ कनि निकलि गेल बैसू ने तऽ गप कहै छी तऽ पानि लऽ पानि लऽ करै कहू छी चटना कहू चटना कहू एहि पर बैसू ने तब ने कहब बैसू अरे बाप रे बाप गाय गाय उठै छै पेट की भेल ये से कहू ने हो रौद में गेलियै रौद जने देलकै बाद सोझे गड़गड़ी मारैए पेट एना सुनू नहि पर बैसू रौद ने नहि हाथ गप बैठल कहै हमरा छी कुछो लऽ कनि कुछो लऽ चटना जान की देब भैया बैसू ये ई सब बात तऽ एकर हम बुझना एहि चाहिए पर तऽ बैसू नमरा एतऽ एहि पर बैसू ए हे हे बैसू एतऽ अरे बाप रे बाप हम्म, बैसू ने ये मन नहि कहियो बैठी हो बाप तोर माथा बैठे छियै तऽ बुझि पड़ छै झड़ि गेलै हन। बैसू ने कहै छी ए हे हे हे। हे भगवान हो देव धर्म हो हो सम्हारा सम्हारा ई कतऽ से लए के एलियै ये केना ये कोठली महकै छौ भौजी तू ने ये अरे बाप रे बाप हे हमरा नहि बर्दाश्त हैत हे बैसू ने नहि कहै हैत छी बर्दाश्त हमरा जा दियौ जा दियौ एना सुनू ने ये पड़ोसिया के घर में चोर आयल छलै ने तऽ ओकर दुल्हा कुछो ने बजलै ओकर कनिया की कहै छलै से बुझलियै हाँ हे चलि जाउ ये चलि जाउ ये कहै छलै चलि जाउ ये हाँ चलि जाउ ये ए हे हे कहै छलै चलि जाउ ई कहानी नहि सुनो हमरा अखनी बाप रे बड़ी जोर लगल ये बड़ी जोर लगल ये हमरा देख इएह कहै छलहुँ तऽ कहै छै बड़ी जोर हमरा लागल जा दियौ हमरा जा दियौ जाउ ने तऽ जाउ हमर गप नहि मानছে तऽ जाउ कोना गेलै हो बाप देखो ई हमरा कहै छलै चलि जो कहानी सुनबै छलै कि एकरा कहै छलै चलि जो देखल बात छलै आँखि के देखो आइ तऽ हम सोहि लेतियै मस मस करै छलियै देख जुलुम भए गेलै अच्छा गेलै तऽ हम जोगार आदमीके तऽ चिन्है छियै चेहरामे छोड़बै नहि हम जा हैया गेलै ठीक छै लेकिन निशानी तऽ एकटा भेट गेलै हमरा ई सब पकड़ा जेतै नहि बचतै हमरा लग से रे बौआ हेरो हेरो ई शर्ट पिन्ही तऽ हम पंजाब गेल रहियै लाभना रहियै बौआ रे देखी तऽ तोरा होइ छौ पिन्ही बौआ रे नहि होइ छै मुल्कक लूट नीकसँ पिन्ही नहि होइ छौ नहि होइ छै बहुते लूट छै ए, ले ला ला तै पिन्ही तऽ बौआ होइ छौ तोरा शर्ट देखऽ तऽ होइ छौ पंजाब से ने लिखलियै धिया पुता छै ककरो ककरो देबै ला जाँचत जाँचत हमरो नहि होइ छौ नहि होइ छौ आ ककरा हेतै रे कोना गेलही बौआ रे परम भैया ने देख लेने है हमरा शर्ट छूटि गेलै ओहि ठिना कोनो बात नहि छै हँ भैया गोर लगै छियै निके रह निके रह बौआ देखै छी पंजाब से एगो शर्ट नेने एलियो जाँचही तऽ तोरा होइ छौ भैया तू बड़ी दयालु छहो हम छबे केल छी कि हम ककरो पर काल छाट करैत रहै छियै भैया भरिसँ नहि देखलकै हमरा कहुना कऽ शर्ट लए भैया हँ खेलाबन भैया हँ हँ कह बड़ी दयालु छहो शर्ट सियल हँ जा छह तऽ एकदम बढ़िआँ होइ छै कि केना होइ छै पिन्ह तऽ फुल पेंटे सिया देत हँ तऽ इहो ठीके हेतियै छियै तऽ हमरे भैया हो आँय नाप तू नाप नहि गेल छल बड़ी फिटिंग जेना होइ छौ से हँ भए गेल भैया हमरा ई हँ भए गेल भए गेलो ए हमरा तोरा अंगना नहि आबै छलियै तू आबै छह ने हँ मात्रे तोरा अंगना एलियै आइ बुझलह भैया हँ बड़ी नीक भए गेल शर्ट हमरा सेट केलक शर्ट तोरा बड़ी सुन्दर लगै छौ ले हम जाइ छियौ भैया जाइ छी केना कऽ आँ रह ने देखै छौ बड्ड नीक छी तोहर देखै छह शर्ट। ने एकदम नहि पे जे कान नहि छल बौआ परम बड़ी फिटिंग मे भेल। आह, बड़ी दयालु छ भैया तू आइ आइ तोही रहि टॉयलेट मे बौआ रे आँ टॉयलेट मे तोही रह हमे हँ भैया हम अंगनो घर नहि एलियै कहियो तोहर बौआ रे परम तोहर देह किया लगै छौ गरम रे आ गर्मी छै नहि देखै छ बखार लागि गेल छौ आ कहै छै छाती किया धक धक करै छौ रे बौआ भैया सर्दी भए गेल छै हे हम जाइ छियै सर्दी भए गेल छै जाइ छी रह रह जी हाँ, नहीं नहीं हम कुछो कहबो। जाइ छियै डॉक्टर लग दवाई लेबै भैया। डॉक्टरे लग जेबही? हाँ। भैया डॉक्टर डॉक्टर लग नहीं, हम नमरा देलियौ तऽ बुलुक बुलुक।